गे गे गे। सुन सुन, मरि गेलै ने तऽ चिन्ता नहि कर। इज्जत आब जे छै ने, आब ओकरा डाहे संस्कार करबै। जते डीह डाबर छलै ने से अहाँ बेटिए के नाम पर कए देने छै। गे माय, गे माय, केहन बजर खसुआ लाइन वाला छै, लाइनो काटि देलक। एहन गर्मी में मरि गेलहुँ। आब तऽ कुछो बचतै ने पैसा दे, सीधे मुंह पकड़ि कऽ फाड़ि दे। लाइन देखै छियै, अथी बेना होकै छियै, अथी नहि छै लाइन। नहि, लाइन कतऽ छै? कतऽ गेल रहियै? एको बैठ। कहलहुँ की पैसा दियौ 3-4 हजार टाका। गे माय, गे माय, ई बजर खसुआ के किछु नहि फुराइए। पैसा पैसा नहि नहि, गाछ में हम झकबै छियै पैसा। हे, ओना नहि तरह दियौ ने पैसा, कनि जरूरी छै। कहै छी ने एक सौ बेर, नहि छै हमरा लग पैसा। हैया माइ एलै, देखै छियै तऽ आबै छै। हँ, माय एलै तऽ माय पैसा राखने रहै छै हरदम। आबै छै तऽ हम मांगै छियै ने। कथी तोरा गल मारि करैत रहै छी हरदम, आँय? भैया, ओ 3-4 हजार टाकाके काम छै। टका जे देलियै 24,000 उठा कऽ, से की केलहुँ? चलो, टका फेंक देलहुँ कतऽ कहाँके? ओ बूढ़ा पेंशन वाला। हाँ। ए, ओ तऽ 2 महीना भए गेलै, ताबे सठि गेलै। आब अखनी फेरो काम छै। तऽ सोचि गेलै तऽ आब कतऽसँ लाबबै? कोनो जोगाड़ से मैया, 3-4 हजार टाका जे छै जोगाड़ करऽ पड़तै। कहियो ने हम कहियो ने बैठल छी। नहि हेतै। खाना हमरा। भेल। नहि गे, एकोटा टका नहि दी, बुझली ने? जाहिमे दारू पी कऽ सठा दै छौ आ तोरा पैसा मांगै लए हमरा, हम नहि तोरा टका दै। कोनो नहि दी। गप कहै छी। एगो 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 बात कहैत कहैत तऽ सब चीज बुरा दे। अरे, जे चलि गेलै से ओकर लेल नहि ने सोचू, पछुलका बात के ध्यान नहि रहि जाइ छै। कैला ने ध्यान रहबै? सब तऽ नाक कान मका पिन्ह छै, हम रेडीमेड पिन्ह रहै छै। तऽ अहाँ पेनलो नहि छियै अखनी? सोना के बनारसी छी उ। आ बिक गेलै तऽ फेर नहि हेतै? एते खेत छै हमर साउस के, से कथी लए छै? ओहिठिना जे जमीन छै, ओहिमे से 1 कट्ठा जे छै से बेच दैतियै तऽ कते पैसा भए जैतियै। ओ तऽ साल भरि खाइत रहितियै, अपना आरके दुनू आदमी ऐश करतियै। हाँ हाँ, बेच लेबै। अपन माय बाप के तऽ चाटि के खेलिए, मन होइया कखन हमर माय के खेत छै से चाटि के खा ली। अरे तोरी, जेना हमही टा सुख भोग करबै तहिना हर समय तऽ बजैत रहै छै। नहि नहि, हम की करै छियै सुख भोग? हम करै छियै? तुरंत नहि करू ने, दुनू आदमी बुढ़िया कहबै तऽ बुझि जेतै। अहाँके हाथमे अथी बना देब, कानमे जे छै से सोनाके बना देब, नाकमे सोनाके बना देब, रेडीमेडके जमेके फेंक देब, टाँगमे कड़ा बना देब, हौसली बना देब, तकर बाद अथी अनन्त चक्तीवला कथी कहै छै, मंगलसूत्र बना देब। आब देखियौ तऽ अखनी जे छै से रेडीमेड पहिरने छै, ओ जे बिकतै तऽ हमरो खाइ पियै लए अहूँके बना देतै, कते नीक हेतै। से तऽ हेतै। आ ये मौगी सब ठेसा पर ठेसा, औंठी पर औंठी, कारा छाड़ा पायजल पिन्हने रहै छै। तऽ हमहूँ पिन्हबै तऽ कते नीक लगतै। कारा पिन्ह लेबै, छाड़ा पिन्ह लेबै, अतऽ से साड़ी पिन्हबै, टांग घुटी से ऊपरे साड़ी पिन्ह के चलबै, तब ने लोक देखतै। ठीके छै, बुढ़िया के मनाउ ने, अहूँ तऽ मानू। तो बाखै तऽ अहें ओकरे पार्टी लैत रहै छियै। नहि, माय छै ने, दया लागि जाइ है। ओकरा बेटा नहि छै, आखिर तऽ हमही छियै ने। ओ तऽ बुझलियै, बेटा बनि कऽ अहीं छियै, हमही छियै, लेकिन अहाँ जे कहबै तऽ अहूँके बात रहतै, हमरो बात कुछ रहि जेतै। तऽ एको कट्ठा जमीन जे दए देतै ने, ए ऐश करैत रहबै। अहाँके सब चीज गहना जेवर पूरा मकान पर मकान बनबै। यहिया मोट के हौसली बना देब, यहिया मोट के। ओते मोट के बना देब से हमर गर्दन टूटि जेतै। आब दिअ धिया ने कखनो बुढ़िया अगर जे छै से ओने गेल छी हेतै तऽ ओ बात जे छै से खर्चा करब। हेतै। अच्छा हेतै। केना करबै, नहि करबै? मर्दबा तऽ ओतौ बेच कऽ चाटि लेलकै, एतौ बेच लेबै तऽ लोक गाम समाजके की कहतै हमरा, से ओकर बेटी बेच लै है सब चीज। अच्छा, बेच लेबै तऽ करो छाड़ा तऽ पिन्हबै ने। लोक की करतै हमरा? हमर धन, हमर मन, हमर मायके छै तऽ हमरे भेटतै। काल्हिओ तऽ हमरे हेतै, आइयो हमरे हेतै। आबै छै बुढ़िया। झलकी गे झलकी। हाँ। आला ने गे, हटिया जो। माय गे, एगो बात हम बड़ी नीक सोचने छी। उमर दबा के तऽ छोड़ ने, ओ तऽ दोसर घर के बेटा छै ने। ताही ने कहै छियौ, एगो रैयल रे, कहै छलै कि उ जमीन बेचबी, कोमी वाला जमीन नहि छौ अपना, कनिए टा खट्टा, से बेच ली। ओ केना के बेच लेबै? देखै छी ने, कुछो लतोरो नहि होइ छै, हमरो नहि होइ छै। कते दुख होइ छै पैसा खातिर। मेहमान तऽ तेहन छौ ने तोहर, तू अपनो घर के बेच लेलको छला जमीन, आतो को बेच ले। तऽ उ मेहमान के बात छौ ने, उ मेहमान मेहमान भेलै, हम तोहर बेटी छियौ ने, हम कहै छियौ ने बेच। तोरो सएह मन छौ? बेच ले, हम नीक हेतौ, अपना आरके आइस से रहब। ओहि खेत हम नहि बेचबै से कहि दै छी। हमरा छोरा बेच कऽ खा लेली तऽ ओकरा इएह काम करब ई सब दिन। हम नहि बेचबै खेत। हैं से चल तोरा कहै छी तऽ नहि रहऽ देबै, निकल। आइ गे, हम कतऽ चलि जाउ? तऽ हम केकरा लए राखने छियै गे? केकरा लए राखने छी? केकरा लए राखने छी? तऽ हमरे लग रखना छी। हाँ। हमरा लग रखना छी तऽ हम बुझै छियै ने हमर मायके बेटा नहि छै। हाँ। हमरा लग रखना छी तऽ हमर जमीन छै तऽ हमरे भेलै ने। जाबे हम जीबै ताबे नहि देबौ खेत पता। जो चल जा चल, हम जाइ छियौ। नहि तऽ बचबै। बैठनी ने कहै छियौ। नहि, हम तोहर बात बुझलियौ। अरे बैठ न। तोहर बात हम नहि बुझलियौ की। तू तऽ भड़कै छी केना केना न। कथी कहै छी? कथी कहबू, इएह कहै छियौ खेत दे। ठीके तऽ कहै छै मियाँ, ओ कोनो बुझैवला नहि छै। एक एक कट्ठा तऽ जमीन बैठना जे छै से ओहिमे तऽ कुम्हिए रहै छै, खते रहै छै, माल भैंस लोकके हेलैत रहै छै, बिकै छै तऽ की भए जेतै? कोन काम छै ओकर? हँ, कोनो कामो नहि छै। तोरा जकाँ हम भऽ जेबै सब दिन? हैं, खेत पथार बेच कऽ तोरो के दऽ दिअ आ तो दारू पानी पी कऽ तो अथी करै भग शराब सब्जी बेचने जाइ छै अपन बाप पुरखाके बेच कऽ हमरा आबै छै अथी करै लए। हम नहि देबऽ खेत पथार, जा। मना नहि ने तमसँ। नहि, चल जाइ छी तऽ हम नहि रहऽ देबऽ तोरा के, जा। ई तऽ बुढ़िया केना केना बजैए? नहि। हँ? हैं ई सब्जी बुढ़िया जे छै से दारू पा दारू भांग पी ले छै, आबै छै हमरा अथी करै लए। आइ गे माय, कथी लए ना बजै छी? नहि, हम देबे नहि करबो खेत बेचै लए, जो। देबही कि नहि देबही? नहि। हाँ? नहि। काम चललो तऽ बुढ़िया छोट मुँह के मारि नहि देबो। मारि देबै तऽ मारि देबै, जो। हमरा दर दिया छै ने, ओकरो के नाम पकड़ दे, वएह से हमरा गुजर कर तोरा को नहि देखै छियै। रहबा तऽ रह, तखन चलि जेतै। आगे कोन दर दिया करतौ? कोन कोन दर दिया? कोइ नहि करत, कोइ दर नहि। दिया कोनो कमी छै? कोनो कमी नहि छै, नहि देबो हम तोरा। तऽ इएह मनसा छौ, दरे दिया हाँ। लिख देबै? तऽ तोरा बेच कऽ देबो खाइ लए। देखै छियै, हम अहाँके जे जमीन जमीन दए एकोटा ने दए दी। बुढ़िया कुंडी के जमीन दर दिया के लिख दए के तै तकरा बड़ी विश्वास यऽ? जो तोरा चलि जाइत रह, एहन काज धुआ तोरा कमा कऽ नहि खाइ जो, नहि हम देबो खेत, जो। अकर जीत में रहि के अखनी ओतऽ रहितियै तऽ घर जमाए घर जमाए। आब की करतै बुढ़िया नहि करतै गारंटी नहि छै। ओहो धन सम्पत्ति ककरा देतै नीक? बुढ़िया के कंठ पकड़ि कऽ दौड़े लए मारे लए, जेना ओतऽ करै छलै अपन माय बाप के, जेना एतऽ करै छै हमर माय के। अखनी बुढ़िया कथी कहलक से बात दिमाग में ढुकल। हमरा विश्वास कहियो छल आ नहि हेतै। आइ बुढ़िया मुँह खोलि के कहि देलकै ओ बात। उ तऽ अहाँके बात पर कहलक, जेहने देवता तेहने पूजा कर देलक हमर माय। पढ़ि लिख कऽ मूर्ख छी अहाँ, मूर्ख। कोनो दिमाग नहि लगबै छी, एको पॉइंट नहि लगबै छी। ओ जमीन हमरा विश्वास नहि होइ छै देतै। अहाँके विश्वास होइए? अते जमीन छै, 2-2.5 बीघा जमीन। हाँ। बुढ़िया के पॉइजन खिया देतै, पॉइजन। के my गे my, poison बीख सोम हम अपन माय के। अरे बाबा, गहना अहाँके चाही कि नहि चाही? से तऽ टांग चाही। में चाही कि नहि चाही? हाँ चाही। हैं, हौसली चाही कि नहि चाही? नाक में चाही कि नहि चाही? चाही। कान में चाही कि नहि चाही? हाँ। हैं, अहाँ रेडीमेड जखन लगेने छी तऽ ओ सोना चाँदी से अहाँके भरि जायत ने। लेकिन वएह उपाय नहि करै छी। बुढ़ियाके आब कते जीतै ओ? 5 साल आओर जीतै सएह ने जीतै। अकरा जे छै से पानि खींचतै जे जखन खतम भेलै तऽ राजपाट पूरा अपन रहतै, अपन मनमौजी, जतऽ मन ततऽ घुमै लए जेबै, जतऽ मन जे करबै। ना, ई केना हेतै? तऽ ओ हमर माय छै तऽ मारि देबै कहूँ? तब अहाँके सोच सोचे रहि जायत। सब दिना के मूर्ख के मूर्खे छी अहाँ, कुछ नहि बुझबै। जमीन हाथ से निकलल रह जा रहल छै, अहाँके जे my my my. आ ये तऽ हमरा कारा आर कुछो नहि हेतै? जमीने घसि देतै तऽ कारा हेतै कतऽसँ? पैसा एतै कतऽसँ? जमीने नहि रहत तऽ कथी ठेंगा लेबै? आइ काल्हि बुढ़िया कथी करैत छै आइ के आइ? ठीक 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 ठीक। नहि तऽ बुढ़िया काल्हि भने जे काल्हि अगर भेल आ ई बुढ़िया कतऽ जमीन के देत आ नहि देत गारंटी नहि छै। आइ काल्हि एकरा पॉइजन खिया कऽ मारि देबै। आब देखियौ, काल्हिसँ राजा रानी रहब। दिमाग कनि लगाउ, जे कहै छी से करू। आइये तऽ हमर माय छै तऽ हम अपना हाथे बिख खिएबै तऽ हमरा लोक की कहतै? आ बुझि जेतै कोइ तऽ? लोक तऽ ओहनो ने देखतै। अहाँ नहि खिया, अहाँ जा खिएबै? हम नहि खिया। अच्छा ठीक छै। ओनाहितो तऽ बुढ़िया बूढ़े छै आइ काल्हि। मरियो जेतै आ जमीन जे हाथ से निकलि गेल तऽ चलि गेल। कोनो ठीक नहि छै बुढ़ियाके, बुद्धि नहि छै। कोइ जे घसिया लेलकै तहाँ तऽ हमरा अपना आरके दुनू गोरे सुकुम्बासी भए जेबै। जाउ, कोनो जोगाड़ लगै जाउ, बुढ़ियाके बोला से देखियौ कोनो छै आ लऽ एकरा जे छै तुरन्त अथी कए जे आनै छै दोकान अथी लाबू। ठीक छै, अहाँ जाउ। जाइ छियै। कोनो चीज खायवला राखू। केना करू? अच्छा भने मरि जेतै, मरि जेतै तऽ लोकके नहि ने हेतै जमीन, सब जमीन हमर भए जेतै। कथी भेलो मैया? देखै छौ कन सुखो भेल छी, की भेलो? बौआ, तऽ बुझने छी सब बात, बेटी के नाम पर खेत देने छियै। हाँ हाँ। आ से बात तू कहबी तखने बेच के खाए का शुरू कए देतै, से नहि तऽ तू नहि कहियै ई बात, कहियो बौआ, नहीं गोर लगै कहबै छियौ। नहीं कहबै, सब कागज पत्र हमरा लग छै, बुझली ना? तू चिंता नहीं कर। हाँ, कहि दै छी। नाम को ओकरे कह दे, कहबे न करबै हम। गोर लगै छी बौआ, नहीं कहियै। नहीं कहबै। सएह तऽ। आ तोरा दुख तकलीफ दै छै ना हाँ। तऽ हम जाके समझेबै, बुझली? तू चिंता नहीं कर। या, हेतै आ जय सियाराम हेतै। बैठ ना। माय गे, कुर्मी खेबही? खेबै की? हमरा लग छै, हम अपन फाटती खा लेलकै मैया, हमरा लग छै। लाबऽ। लिअ। सोच गिर के खा ले। टियर छै। आ बूढ़ सूढ़ छै, अपना की खेबै? अहाँ तऽ दाली दर नहीं करैत रही। अहाँ बड़ दै वाला छी। हँ। जाइ गेल तोरा मन घुमै छै। के माय अहिना घुमैत होतौ, हरदम टहलैत रहै छी एकरा। रौद में, खाली रौद में जेतौ। रौद बसात। आँखि देख मिल जाइ छै। अहिना मिल मिलाइ छै। नहि तऽ। खा ले ने पूरा कुर्मी, खा ले ने। कुछो दै छु खाइ तऽ नहि खाइ छी। नहीं तऽ कुर्मियो सठले। खाली रसगुल्ला खेबी, पेड़ा खेबी। हाँ हाँ, गिरे लग करै छै, कुछो दियौ ने, ओंघी लगै छै बुढ़िया के, सुता दियौ ने, जेना दियौ ने सुता ले, दियौ ने चटसी ना, सुता ने चटसी ना। हाँ हाँ। तऽ बुढ़िया मरि जेतै। आब तऽ नहि देर मरतै तऽ से कोनी, करतै। तब तऽ हमरा जिंदगी भरि के अफसोस रहतै। हाँ। चुपट भए गेलै। कुछो चले तऽ माय चले। आब तऽ नीक भए गेलै, एक कट्ठा, एक कट्ठा जमीन। कहै छै नीक भए गेलै, पर माय मरि गेल। जम्मे जमीन का मालिक, जम्मे जमीन का मालिक छी हम। गेलै बुढ़िया अपनी खेत में, आइयो मरबे करती, कानी छी कथी लए? गे माय, गे माय, गे टिकिया मरि गेलै। की भेलै मेजबान, की भेलै? कथी लए कानै छै ई? की भेलै झलकी? कुछो ने भेलै, कथी हेतै, वएह बुढ़िया के। की भेलै बुढ़िया के? चलि गेलै। चलि गेलै? अखनिये तऽ हमरा लग गप सप केलकै, कहलकै हमरा मेजबान आरके बड़ दुख दे तकलीफ दै छै। हम कहलियै आबै छै, समझा बुझा देबै। जतऽ जाइके रहै ने, ओ चलि गेलै। अखनिये तुरन्ते तऽ डॉक्टर बाबा गो, कनक हमर बुढ़िया मरि गेलै, बड़ नीक रहै ओ। अखन बोरे बोरे लड़ाई करै छलै हमरा आरसँ, आ लड़ाई करते करते शायद बीपी हाई भेलै तऽ मरि गेलै। की भेलै? हाँ, ई तऽ मरि गेलै हौ। ओ ओतऽ नदी में अपना घाट पर जे छै दाहे वाला कोनो अथी व्यवस्था लोगो के जाके पड़तै ने कहैला। मतलब ई मरलै केना के से ने पूछै छियौ? तऽ मरि गेलै तऽ केना? खसि पड़लै, मरि गेलै, तना कम मरलै, केना कम मरतै? गे माय, गे माय। ले ले, मरि गेलै तऽ ले झलकी, नहि कान, बुझली? गे माय, गे माय। सुन सुन, मरि गेलै ने तऽ चिंता नहि कर। इज्जत आब जे छै ने, आब ओकरा डाहे संस्कार करबै। जते डीह डाबर छलै ने, से अहाँ बेटिए के नाम पर कए देने छै। गे माय, गे। कोन डीह डाबर? जते डीह डाबर एकर छै, सब बेटी के नाम पर देना छलै। कागज पत्र सब हमरे लग छै। कहलकै मरि जेबो तऽ हमरा बेटी के दए दिह, बुझलह? हमरा आरके कहाँ बुझना छै से बात। कहलकै हमरा नहि कहै लए जे बेच बिकनि लेतै, ताहि दुआरे डरसँ हम राखने रहियै, हम नहि कहलियै तोहर के। गे माय, गे माय। तब कागज पत्र अपन लाबि ले, बुझलह? बुझली झलकी, हम कागज पत्र लाबि कऽ तोरा दै छियौ, बुझली? आब दाह संस्कार के अपन सब सामान तामान जुटियाब, हम कागज तोरा लाबि कऽ दै छियौ, बुझलह? तब गे माय, गे। ले मेजबान, जाइ छियौ हम, गे। कागज नेने आबै छियौ। गे, सबटा हमरा अपन नामे लिख देने रही सब चीज, आ तैयो ई बेमान छै। गे माय। हे, नहि कानू, की करबै आब, गलती तऽ भइए गेलै। बुढ़िया हम दारू पियै छली, गाँजा पियै छियै, ताहि दुआरे बुढ़िया नहि कहलकै जे जे तोहर नाम क्या देने छियौ। आ ई तरह तरह रहे नाम क्या देना, कही नहि देबो जमीन। बुढ़िया कम बुझे वाला रहे। सब साथी भाई के नमस्कार। एहि ढंगे गाम समाजमे जे छै से अपने सब देख रहल छियै, हे भए रहल छै। कहानीमे एकटा रियलके रूपमे जाय पड़तै, जे एहि ढंगे बीतै छै ओहि ढंगे हम कहानी बनेलहुँ जनचेतनाके लागी, जे धन सम्पत्तिके लोभमे अपन मायके नहि चिन्है छै, अपन भाइके नहि चिन्है छै, अपन सासुके नहि चिन्है छै, अपन ससुरके नहि चिन्है छै। अहिना अहिना दुख तकलीफ दए कऽ पॉइजन खिया कऽ फाँसी लटका कऽ मारि दै छै। ताहि दुआरे सबसँ हम विनम्र अनुरोध करै छी कि एहि ढंगे नहि करल। की सीमा, चलो नमस्कार। नमस्कार, धन्यवाद, धन्यवाद। हाँ।